अरे कुर्सी में की खास छै? यौ, खासियत तऽ आब हमरा तऽ नहि बुझाइ पड़ैया की हेलै हे, लेकिन बैठबै तऽ ठेला आर नहि पड़त बुझाइया, ताहि दुआरे बुझाइया एते दाम। अरे पुलपुलिया सट छै की? लगै तऽ यऽ सएह। कहाँ देखा है पुलपुलिया? तऽ कतौ कुछो तऽ नहि देखाइ छै। की खासियत छै यौ जते दाम छै? लैलून के छै, समझ ले। लैलूम के छियै। देखियौ, ई हार्ड नहि छै, ई जल्दी टूटत नहि। समझ ले। आ जे कड़क रहत ओ जल्दी टूटि जायत, एना मोड़बै ने तऽ टूटि जायत। ओ हंडी ले मार, बैठ के देखता। हाँ। बैठ जा। हाँ तोरी पहले जी गेले रे। नहि नहि, कुर्सी यौ गिरै छै कुर्सी पर से यौ। नहीं नहीं, ई कुर्सी आर नहीं लियो, नहीं लियो कुर्सी। बौआ आर अहाँ के मजबूत छै यौ? अहाँ आरके लेके या कि मन कि नहि? नहि, हमरा हमरा तऽ कुर्सी अहाँके करम तब ने जे ई बौआ आर एगो दूगो और निकालियो ने, एगो दूगो और निकालियो। लै वाला आदमी है। एना करू। नहीं तऽ लेब ना के निकालियो ने एगो दूगो और। लइए ला तऽ अहाँ से हम रुकेलू हन। देखियो एगो दूगो और। आ यौ, देखै छियै बाजार दे रोड पर। नहीं। एहिमे नहीं है पुलपुलिया, एहिमे नहीं है पुलपुलिया। हाँ। कए के जोड़ा यौ? अहाँके सुनाय नहि दैया? 1100 रुपया के कहलियै चारि गो। 1100 मे अहाँके दुइए गो तऽ कम बेस होइ छै ने यौ। जते ने अहाँ सब लेबै बजू ने। की करबै? बहुते दाम लेकिन कहै छै। हे लच लच कर हे मारे आते नहीं। अहाँके पहिले की देखेलहुँ? हमरा नहीं लागैया कुर्सी, नहीं दऽ दियौ। कते कम बेसी करबै तऽ लऽ लेब, बुझलियै? जते मे 400 के जोड़ा लगेबै तऽ दए दियौ। बहुते अहाँके बेसी। हे महाराज। बहुत बेसी है। 100 रुपया कुर्सी मिलै छै। जे अहाँके अथी लचर लचर करे। 100 रुपये? हाँ। चलू तऽ हम 10 गो लेबै। चलू, दिया दै छी। हाँ, चलू। चलू। उएह बात है, 100 रुपया बहुत बहुत। हे यौ। 100 रुपये कतऽ मिलै छै? आब चीज जे छै ने, गमला लिअ तऽ करछुल लिअ, फल्लाँ लिअ। 100 रुपये दे दी। फिक्स भऽ गेल। अहाँके अथी मुहा कहाँ आबै छै 300 रुपये? ठीक है, तब जाओ।